देखियौ, लड़का एक ग्रेड के खोजले छलहुँ आ एक ग्रेड के लड़का मिल गेल अहाँ सबके। आब नहि कोनो एहिमे पेच पाच लगायब, से अहाँके कह देलहुँ। हाँ पंडीजी, बहुते एहसान अहाँके, बुझलियै ने? की कहू पंडीजी, आय कएटा आबै छै आ घुमि घुमि कऽ चलि जाइ छै, बुझलियै ने? की कहबै छौड़ी के गै, हे धुम्बी जकाँ बैठल रहै छै। कएटा एलौ, घुमि कऽ गेलौ। आब नहि हम जेबो कतौ खोजै लए। पंडीजी हमरा खोजि कऽ आनि देलखुन हँ, कनि बढ़िआँसँ बजिहे, बुझलिही? बुच्ची, डराई है ना, बढ़िया डराइ दिन छै। तका तुका के हम माने लड़का आ रहल हो, आ वो भी लड़का एक ग्रेड के खानदानी लड़का, खानदानी। पंडीजी, हाँ। लड़का की करे है से पहिले कहू। लड़का, लड़का फैक्ट्री में रहे छै, फैक्ट्री में। तऽ कोन फैक्ट्री में? बीकानेर में रहे छै, तरकारी के फैक्ट्री में। परोड़ के इन करे छै और कदीमा के पट करे छै। जा, परोड़ के इन करे छै आ कदीमा के पट करे छै। सब्जी बेचै छै यौ। आ यौ, अहाँ कहलियै इंजीनियर छै लड़का, तऽ ओ सब्जी बेचै छै? वह है ना इंजीनियर, ओहो दिमागे नहि लगबै छै, केना इन होइ छै, केना पट होइ छै। ओ दिमाग लगबै छै? हाँ हाँ। आँय, हमरा देखियौ। से बुझले नहि छलै। तब। आ सुन ने गै, तोरा जे बेर बेर लए अबै छौ घर देखी आ घुमि घुमि कऽ जे चलि जाइ छौ, तऽ एगो बाबा सँ, इएह बाबा सेहो कऽ देलखुन हँ, बुझली? ई पढ़ा कऽ हम अनलियौ हन। ई बाबा देलखिन हँ जे लड़काके तू एहिमे जे बान्हि डाँढ़मे बान्हि देबही बातचीत करै कलामे बढ़िआँसँ, तऽ तोरा नाना नहि मरिहो जे तोरा इनकार करतौ दोबारा कखनो, बुझली? कहियो नहि इनकार कऽ सकै छौ तोरा। सारा जिंदगी तोरा ओ रखतौ आ तू ओकरेसँ बियाह हेतौ। ओकरा डाँढ़मे बान्हि देबै? हाँ, एकरा डाँढ़मे ओकरा ओरिया कऽ राखने। देखियौ केहन बकलेल छै, एना एना करै है। धर बुच्ची, धर, गेठी में बान्हि ले ना बुच्ची। एहिमे बान्हि ले, एहिमे बान्हि। हाँ, ई भेलै ना संस्कार, ई वाला बात। कते गो भऽ गेल ई, आ एकरा साइकिल अखन तक नहि चलबे आबै है। आँय, आ शादी कऽ देबै तऽ ई नहि कहिहे जे बहूके तू ही सम्हार। ए बाबू। हाँ। हमरा बियाह में मोटरसाइकिल दिया दिया, ओ सीख जेबै। साइकिल नहीं होइ छै तऽ चलबै। चुप ले। मोटरसाइकिल चलावे के लुरि नहि हो आ साइकिल आ मोटरसाइकिल लै छै। बाबू, बियाह के बाद सब किछु सीख जेबै। हमरा नहि बुझ पड़ैया जे ई बेटा से पोता होत। हे, गिरलियो गिरलियो गिरलियो। अरे, मुँह की देबै छै रे? ढकेल धक्का जल्दी। मारै छै, चला। हाँ। चला। आ भगला के क्या ता घर तक घूम कर चल गेलै। अरे पंडिलो मारन हो। अरे ऊंचाई है रे, ऊंचाई है। आब गेलै, आब गेलै, आब गेलै, पहिले हुनका। हाँ हाँ, आब गेलै। अरे, सरकार, सरकार, ए ए, बड़ लेट कऽ देलियै अपने सरकार, लेकिन यौ पंडीजी, अहाँ कहीं कहीं नहीं थिए हमरा जे हम जा रहली हन। आँय? हम तऽ सबेर सरकार ले अपने कहलियै हम स्कॉर्पियो से अबै, तै ने हम कहलियै जल्दी चलि अतै, कोन कते दूर के रास्ता छै। अरे गाड़ी घोड़ा में खर्चा है ना यौ। आँय? आ हम जे है उल्टा रास्ता में घुस गेलियै मसौतापुर में। देखियौ, मसौता अहाँ की करे ला गेलियै जजमान? लेट भऽ गेलै, चल चल जल्दी। चलू चलू, आउ, एतऽ लेट भऽ गेलै। ए रुकू जाओ। आय। हमरा सबसे पहले ई बताओ कि कन्या के माय केहन है, बुझलियै? आ कहाँ पर है? आय हो, तू कनिया के माय से बियाह करे एलक कि कनिया से? हैं? या रबला बजबे छू, रबला बजबे। पहले हम जड़ के पकड़बै, जड़ के। तू हमरा हरदम आऊ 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 क्या ना है। हम जे बजबो से बात पर ध्यान दे, अपना बात के नहीं आगा बढ़ा। तो हमरा मारिया नहीं खाली तू। ये बाप पैसा है आ बेटा फटर फटर बाजत। चलो फटर सरकार, फटर। एक तऽ लेट भऽ गेलै, अहाँ सब की बात में चलू। लागल छी? आउ। बाप रे बाप, आहा। बाप रे, बैठ कते बैठ। धूप छेलै। अरे बड़ धूप, की कहू। या, धूप की करै छलै? सासू जी के गोर लाग आ कन्या के नमस्कार कर जल्दी। लगै छी। जल्दी कर। सासू माता संस्कार गोर नहि है लगै जेना। छी। कनिया नमस्कार। अरे बाप रे बाप, जुलुम कऽ देलकै। की भेल पंडीजी? अरे ई तऽ कनिया भेल अहाँके आ ई सासुर माँ भेल। बाप रे बाप। या, बुझला बने? हाँ? पंडीजी से पूछ के तू ना गोर लगती? सब अनर्थ कऽ कखनो दै कहै छै। छै कि ई छियै सासू माँ, ओ छियै कनिया। और नहीं तो हम आय आओ ना घोर फसिया कान के छै। बैठती है। जे ई है कनिया, ऊ है सास। ओ, तऽ हमरा ओ बात अहाँ कहबै तब ने। दुनू एके तरह के जे है, पेंटिंग कऽ के चलि एलै, ओहो लोल में लगेने, इहो लोल में लगेने। ई भेलै सासू माँ। हाँ। यानी हमर समझी नी। हाँ हाँ हाँ। कनि हटू, कनि हटू। आउ। बैठू, आ तऽ बैठू बौआ। बाप रे, बड़ लेट भऽ गेलै। बुझलियै एते रौद रहै जे दुनू बाप बेटा साइकिल चला चला कऽ एलहुँ हन। केना केना को देखियौ, अरे अहाँके कोनो हम बेजा बात कहै छी? आँय, आब रिश्ता दुनू आदमीके जुड़ि रहलै हन तऽ दुनू आदमी तालमेल नहि करबै, दुनू आदमी मेल मिलाप नहि करबै तऽ केना प्यार मोहब्बत बढ़तै? तालमेल अभी भेबो नहि केलै, अहाँ आबि कऽ हमरे में चिपकि कऽ बैठ। तखनी तऽ शुरुआते भेलै हन ना। अखने भाव प्रेम से जे है, दिल से दिल मिलै है आ मोहब्बत के खाता खुलै है, बुझलियै? सरकार। हाँ। अरे अपन खाता बाद में खोलब, पहले तो लड़का के खाता खोलू ना। हाँ, तऽ हम कहाँ विलम्ब कर रहलियै? वही तो। शुरू करमाउ जे काज करम है से। हाँ, अपन परंपरा नहीं ता जे बातचीत होइ छै बौआ, ओ हुनका से बात करू आ अहाँ बुच्ची हिनका से बात करू जे अपना मन के बात यऽ तऽ। सही बात, सही बात। की? अहाँ कहलियै। हाँ गए। दुनू आदमी एकांत में जाकर बउआ बतियाओ, जे कहे के है जे सुने के है से जाकर फाइनल कर। हाँ। बुझलियै? किया तऽ एक दिन के सौदा नहीं यऽ, अहाँ दुनू के जिंदगी भर के सौदा रहत। जिंदगी भर के सौदा है। हिनका चला के फिरा के बला के भुका के देखिया, बुझला? हाँ। जाउ न तऽ मुँह की तकै छी? सुन ना, जो साइड में दुनू आ जेना कहने छलियौ तेनाहिते करिहे, आ उ जे कहन देने छलियौ ओहि बात के याद रखिहे, बुझलिही ना? आ जो बढ़िया से बात करिहे। समझिनी बुझाय हमरा होशियार। बुझली ना? जो ना, उठ ना, तऽ की करै छ बैठ कऽ? जाओ जाओ, बेफिक्र भऽ के दुनू आदमी जाओ आ एक दुनू नंबर। आदमी फाइनल कऽ के आयब। जोड़ा तऽ एक नंबर के से सरकार। पंडीत जी, अहाँ तऽ व्यवस्था कऽ देबै। हाँ। से कोनो काटे वाला थोड़बे रहै है। अरे, हम तऽ अनेको बियाह करबै। अहाँ तऽ प्योर सोना लोग से हमरा भेंट करवा देलियै, तऽ नाश्तो पानी के व्यवस्था न करेबै हैं? ना। जल्दी जाओ। एकदम एकदम, नाश्ता पानी होबे करतै। एकटा लिट्टी, एकटा समोसा। अच्छा। आ दू रंग के रसगुल्ला लऽ लेबै, एकटा लाल वाला, एकटा उजरा वाला। ओहो, ठीक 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 ठीक, हम अभी आबै छी। जल्दी आओ, जे खर्चा लगतै से हम देबै। जे कमे उम्र में शादी केने रहियै, बुढ़िया हमर जे है कमे उम्र के रहै, कहलियै लक्ष्मणिया जीतै बहुत दिन तक, आ से सबेर सकाल मरि गेलै। सवेरे सकाल। शौख में हमरा पानी फेटा गेल। बाप रे बाप। बुझलियै? तहिया से जोगार केने घुरै छै जे कतौ एकटा फाटल पुरान भेट जेतै तऽ हम जे है ओकरा से बियाह कऽ लेतियै, बुझलियै? हाँ। अहाँके जो विचार हेतै तऽ दुनू आदमीके स्नेह एतै जुड़ि जेतै। हमहूँ तऽ वएह चाहै छलियै जे हमरो तऽ सबेर सकाल दुल्हा चलिए गेलखिन, तऽ दुनू आदमी के जब भऽ जाए तऽ नीके रहती है। अरे, अहाँ तऽ हमरा मुँह के बात छीन लेलियै, बुझलियै? तखने अहाँके देखलियै हम एक नजर से, तखने से मन में हम बात विचारैत रहियै, बुझलियै? आ देखियौ, हम जे चाहलियै से यहाँ पूरा कऽ देलियै, तऽ आब देर कोन बात के है? नैना से नैना जोड़ा, देखा दिल ना तोड़ा, आई शाम सुहानी राजा जानी। अब अहाँ फटाफट पैर खोलू। हमरा सब ओतऽ के परंपरा छै। ई कोन परंपरा छै? एहन परंपरा तऽ हम कहियो नहि सुनने रहूँ जे पैंट खोले ले। खोलू ना, हमरा सब ओतऽ के परंपरा छै। है, देख लिया, हम इज्जतदार घर के आदमी छी और अहाँ के इज्जतदार समझे रहूँ। खोलू। लेकिन ना, हम अहाँ तैयार छी। नहीं, अहाँ ई की कहि रहल छी? ई गलत बात छै, ई ई हम नहि करब, ई हम नहि जब हम करब। तैयार छी तऽ अहाँ किया डरै छी? नहि, ई गलत बात छै। की गलत छै? अहाँ हमरा अखन पेंट खोल लेल कहै छी, ई ई बिल्कुल बेकार बात छै। सुनू ना। हाँ, बोलू। किछु गलत नहि छै। अरे, केना नहि गलत छै? अहाँके अखन हम दिमाग केना में भूसा भरल यऽ की? अरे, भूसा नहि भरल, तऽ अहाँ कहै छी पेंट खोले ले तऽ। तऽ किया कहै छी पैंट खोले लेल? किया? किया? किया कहै छी? हाँ? पेंट खोले ले उएह ने। अरे, ई सब शादी के बाद होइ छै, अहाँ हमहूँ बुझै छी कि शादी के बाद होइ छै, हम अहाँके उ नहि कह रहल छी करे लेल। तब की कह हमरा रहल छी? सबके एगो खानदानी परंपरा छै कि धागा बान्हल जाइ छै लड़का के। धागा? हाँ। हाँ? अहाँ की बुझैत ई रहलियै? केहन धागा छै? हम तऽ दोसरे कुछ बुझै छलहुँ। की ई बियाह के बान्हि बात बान्हि देबै तऽ नहि हेतै? नहि। नहि। पहिले से खोलू ना। हे भगवान, एहन परंपरा सब नहीं देखने छलिए। यो खोलू ना। बाप जन्म में पहली बार एहन परंपरा देखलहुँ। बस। हाँ, बान्हू ना। यो पैंट खोलू ना। अरे हमरा शर्म लग रहल यऽ। हे भगवान, कथी के शर्म लगैया? बान्हू ना, बान्हू। हे भगवान, ठीक से खोलियो नहीं यो। अरे बान्हू ना, केओ देख लेतै। बान्हू। हाँ, कोन ई परंपरा तेरम्परा अहाँ कहि रहल छी? एहन परंपरा नहीं हम देखने। सब चीज अहीं नहीं बुझबै। ये ने घूमू ना। हम तऽ सहिए में नहीं बुझि रहल छी जे अहाँ की कऽ रहल ये ने छी। घूमू ना। हाँ, घूमू। हाँ, एना रहू। सब चीज अहीं नहीं बुझि जेबै। की भेल यौ? अरे जल्दी करू। बांध देलहुँ, चलू। बांध देलहुँ? हाँ। हे भगवान। चलू। चलू। अहाँ ई की कऽ रहल छलियै? हमरा तऽ होशे उड़ि गेल छलै। से किया? कि हम तऽ ये। कुछ औरे सोचि लेने रहौं। बाप, एगो मनता रहल। हाँ। मनता? हाँ। तैं अहाँके ई बनलो हँ। देखू, सब तऽ ठीके होतै। अरे ई कोन मनता तनता, हमरा तऽ किछु नहि समझमे आबि रहल यऽ। किछु नहि छै, टेंशन। ये जुल्फे, ये चूड़ी, ये लिपस्टिक, कयामत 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 बाबू। कयामत, ये बिंदिया। बाबू। मैं के की ये भरा देंगे? चूड़ी, ये बिंदिया। ए बाबू। कयामत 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 ए बाबू। कयामत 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 कयामत। अरे बाबू हो, ई की कर रहल ये छी? सुन ना। ये जुल्फे, ए बाबू, ये काजल, ये बिंदिया। की भरा छै गे? कयामत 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 कयामत। ए बाबू। क्या ये ये क्या है क्या? है, किया रे कर छे? हाँ? की करै छलियै? हम ई सब एना किया करै छियै? आँय? कथी करै छियै? बुझियौ हमरा के बाजै छै? हम की सब करै की छलियै? करै छलियै? कथी करै छियै हम सब? ई बैस के की करै छलियै? बैस के कथी करै छलियै? किछु नहि करै छलियै। बैठल छलियै। ए बौआ, हम सब विचार करै छलियै। विचार करै छलऽ? हाँ। विचार करै छलियै ने? हाँ, की विचार दुनू करै आदमी छलियै? गप सड़क का वएह शादी विवाह के। तोरा लाज नहि लगै छौ गे? किया लाज लगतै रे? की करै छलियै से ने बता। कथी करै छलियै? है लाज किया लगतै? एहि बात में कोनो जे है दिक्कत है? कोन चीज के अच्छा लाज छै से कह? अच्छा अच्छा, बात करै छलखिन दुनू आदमी। हाँ, रिश्ता के बात। बाबू। हाँ। बाबू, आइ तोरा हम एगो खुशखबरी सुनेबा। चुप चुप चुप, तोरा खुशखबरी सुनावे से पहले हमर खुशखबरी सुन ले। ना ना, पहले हमर खुशखबरी सुन ले। पहले हमर खुशखबरी सुन अरे ले। पहले हमर सुन ले। पहले हमर खुशखबरी पहले सुन ले। हमर। पहले हमर। अच्छा, की खुशखबरी छै सुनाब? खुशखबरी ई हौ कि एहि साल तोर शादी नहीं होतौ। हाँ? एहि साल कैंसिल। हाँ? आ हमर 18 तारीख के बियाह होतै कनिया के मैं संगे। बात विचार फाइनल भ गेल है। तू बियाह करबै? हाँ, हम बियाह करबै। हे भगवान, हे भगवान। पसंद करे ला हमरा ला, तू पसंद कर लला हो। अब तू खाली बाराती के तैयारी क ले। चलू। रे, ई की कर ललके? हाँ, हमरा बापे वाला ओछाइन पर रहब। की कर ललके? हे भगवान, हे भगवान, हे भगवान। आयल चलै हमर बियाह करबै। कतऽ गेलै सरकार? ए समोसा के ऑर्डर देले छलियै, कतऽ चलि गेला? समोसा छना गेलै, पाइ दियौ न, लऽ अबै समोसा। दूध में बैठ तू ओतऽ पहिले। अरे सारा हमर बियाह करवावे ला आयल रहे कि बाप के बियाह? हाँ। हाँ? बाप के विवाह। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।